नहि तोरा छोड़ तऽ की तोरा पूजा छोड़ करब अरे पूजा तोरा करब छोड़ पूजा करब ननद तो खाली घरमे खाली आराम करते बुढ़बा बेटीके कपार पर मे चढ़ने दिए आ ताहिके संगे संगे मनसा सेहो एहन छै कोनो ककरो बहिन। भौजी की करै छै? की करै छै देखै नहि छियै? हँ? एखन तक झाड़ू लगबै की छी? करबै, अकेला छियै तऽ जखन देखैतै तखन करबै। अहाँ तऽ सुकुमारि छी ने, अहाँ तऽ घरमे आराम करू। तऽ अहाँ की चाहै छियै? की चाहै छियै तऽ मतलब अहाँ नहि कऽ सकै छियै से चाहै छियै। अहाँ तऽ करिते छियै तऽ हम की करबै? कि अहाँ सुकुमारि छियै, अहाँके हाथमे मेहदी लागल यऽ, हम नौकरनी छियै घरक? हँ? भौजी सुनू ने। हँ, की कहू ने। कनि आबै छी। अहाँके तऽ बस इएह काम है, खाली भरि दिन आबै छी आबै छी करै छी। कहाँ भरि दिन जाइ छी, एखने तऽ घरसँ आँय निकललियै। यै, अहाँ एगो बात कहू, अहाँ भरि दिन अहाँ खाली गाँव घुमैत रहै छियै, एक बेर होइए जे कनि भाउजके कनि काम कऽ दी? हँ, लोकके देखियौ तऽ कते ननैद कते काम धाम करै छै भाउजके। हम तऽ जकरा करैके छै करबै। नहि, अहाँ अहाँ तऽ करिते छी तऽ हम की ओ करबै? मतलब अहाँके की नौकरमे खरीद कऽ अहाँके बाबूजी आनि देलथि हमरा? हँ, कि दहेजमे आनलहुँ भायके दहेजमे? हमर भाय तऽ अनलक अहाँके बियाह कऽ कऽ। बियाह कऽ के आनलक, एहन जे चालि रहत ने तऽ अहूँ ककरो घर जेबै बियाह कऽ कऽ। जहिया ठीक छै जेबै ने तहिया। हँ, तऽ एना जे लोल पर बड़ी जे पाकत तऽ नहि हैत बात, बुझलहुँ? बाप भाय जे अहाँके कपार पर चढ़ेने यऽ, अहाँ कपार पर चढ़ल छियै से ओ हम छियै बर्दाश्त कऽ रहल छियै। कतेक बर्दाश्त हम करब? हमहूँ तऽ बर्दाश्ते करै छी। कथी बर्दाश्त करै छी हम? जखन निकलै छी तखन अहाँ बाजैत रहै। हँ, तऽ बाजब ने। चल, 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 चल। खाली खा खा लै छी, हाथ धो लै छी थारी। एहिके मतलब कि हम खानो नहि खाइ? हँ, तऽ करियौ, हाथ पैर लड़ियौ तखन ने खेबै। तऽ हाथ पैर तऽ लड़िते हँ, छी। की लड़ै छियै अहाँ, की करै छियै? करै छी। एगो अहाँ एतऽ खरोतो कऽ दै छियै, चायो बना कऽ दै छियै ककरो? हम अपने बना कऽ पी लेलियै। हँ, तऽ अपने लेल खाली अपने पेटबा की लोटबा करब, दोसरके लेल नहि करब, ठीक छै ने? आ एहन जे चालि रहत तऽ सासुरमे वास नहि हैत। सब दिन रहबै बाप भायके कपार पर बैसल? कतेक दिन हमहूँ सासुर राखब? सासुर सासुर नहि करू जा। हँ, तऽ करब नहि तऽ सासुर सासुर जादा सब दिन बैसे नहि रहब? हँ, एगो अहीँटा छियै कि हमसब अपना बारेमे नहि सोचब? हँ, तऽ सोचू ने, हम मना केने छी नहि सोचै सोचू लए? ने। हँ, कहियौ तऽ। बोल जे होइ छै ओल सन, कखनो ई बात कहब सोचू, तऽ अहाँके कखनो जे कोनो अथी सोचबाक नहि यऽ करब। सोचू। अहाँ जाउ ने, भरि गाँव घुमानी करू गे, जाउ। तऽ अहूँ चलू ने संगे। किया हम जाब? अहाँ सनक नहि छी उदण्ड, बुझलहुँ ने? हमसब नहि कहियो एना कऽ भरि गाँव घुमलियै, नैहरोमे छलियै तऽ, आ सासुरमे जेबै घुमय लेल? तऽ हँ, हम घुमबै। हँ, अहाँ नहि घुमबै अहाँ तऽ तऽ मतलब बेकहल हम छी नहि ने। घुमबै। हँ, तऽ अहाँ बेकहल छी। हँ, हम अहाँ बेकहल बेकहल छी। यऽ। आबऽ दियौ भैया, हम करै छी। हँ, किछो नहि भऽ रहल यऽ, भऽ रहल यऽ बहिनके जे कपारमे चढ़ेने छियै से कहू भोर भेलै ने काम भैया, हम भेलै कहलियै ने? भौजीके कनि आबै छी तऽ भौजी चनचना हँ, लगलै। मारऽ भरि लागू दिन जे हमरा, छै मारऽ छियाइत लागू। रहै छी, डंडैली मारैत रहै छी, तऽ घरमे आराम नहि एगो करबिही? आराम भैया, किया भरि दिन करतै यौ? कहाँ छै अकेले चाचा, एखने फाटैत रहै निकललियै। छै, ओ काम नहि कऽ सकैए बहिन। आ से ठीके जे तऽ कहै कहै छियै छै तऽ अथी भौजी। करैए। आँय, माय नहि भैया, छौ। हम झाड़ूओ मारि लेलियै। देखो केहन झूठ बाजै छै से। गे, झाड़ू मारि देलही तऽ खाना तेना के बनेतै? हैं, कम से आइ कम हाथ झाड़ू बटा देखियौ देलही। मारेबो केलै, हम अखने अपने तुरते मारै छलहुँ, ठीक छै? एकरा बाद झूठो बाजऽ लगलियै, हँ? झूठो बाजऽ लगलियै। नहि काम कर छै, नहि राम कर छै। एखने तऽ घरसँ निकललियै, भौजी कहलियै आबै छी, हँ, तऽ चनचना भरि दिन अहाँ लगलै। घरसँ नहि निकलैत रहू। भरि दिन निकलै छी, एखने निकललियै तैं कहि घरसँ। रहल छी, एतऽ हम नौकर भेल, बाप अहाँके नौकर भऽ गेल। शान्त रहू अहाँ। शान्त कते शान्त रहब यौ? कते बर्दाश्त करी? हँ, हम इंसान नहि छी? ठीक छै तऽ दुनू हम गोटे की जानवर छियै? तऽ जानवर नहि छियै तऽ मुँह जे लगबै जे काम छी करू। हैं, छोट छी तऽ छोट जगह केला नहि रहै हँ, छी तऽ तू? एहन मे हैं? कतौ बहिन के बास नहि हमरा हैत। छोट जगह रहऽ दे तखन ने रहबै। नहि, हम हँ तऽ तऽ भरि दिन उलबे अपन पकबै इज्जत छी। अपना हाथमे रहै छै, बुझलही ने? हम भरि दिन उलबे पकबै छी, नहि रहऽ दै छी। हमेशा तांडव कर, हमेशा लड़ाइ करैत रहै छी, चलि जेबही 4 दिन बाद, हैं? नहि, से तऽ कहियो हम किया चलि जायब? हम किया हम जेबे नहि करबै, नहि ई तऽ रहबै। एहन सब कोनो दिन बात तऽ ई भेल थोड़े यऽ? ने रहबै सब दिन अहाँके बच्चा खुआबैत रहत? लड़का बाप बाबू बूढ़ देख भेल। रहल छौ, बुझलही ने? आब जैसे चलि जइहे बाप बूढ़ भेल, बात कहियो भऽ टंगा रहल मिजर छै। के चलि जायत, सब दिन अहींके लऽ कऽ भाय अथी करैत रहतै की? भैया, भैया, हम आबै छी कनि। कतऽ जो जेतै भाइ, यौ? हमरा कथी कहै हम छै? आब हमरा तुरते कथी आबै कहै छी, छै? पाँच माथा मिनट जे छै कतऽ ने। नहि तऽ कहै छी ओकरा घरमे बैसै लए। ठीक छै, काल्हि खुना किछु हैत नारी हम लोक तऽ सब की कहबे हेतै? अहाँ तऽ आओर भैयाके भड़काबै दै छी। की हेतै? हम किछो तऽ नहि कहबे हेतै। की करै हेतै? छियै। नहि, बड़ बड़की छी ने जे किछो नहि हेतै। नहि, अहाँ सब तऽ बड़ते हम तऽ छियै। नहि छी छोट बड़की। हम आब एना अहाँ करै छै, हाथ उठेबै काल्हि, काल्हि भने समाजो कहतै हँ जे तऽ की करबै? हाथ एहन उठाबै हाथ छै उठाउ। पर। की करबै? जरूरी काम छै भैया, आबै छी। कतऽ जो। जाइए? जा दियौ ने, हमरा कथी लेना देना यऽ, जा। काल्हि खुना किछु हैत ने तऽ हमरा नहि कहबै मौगी, तू नहि देखलू ने, तू नहि अरे देखलू। अहाँ काल्हि खुना कथी हेतै ये? से हैं? देख लेबै ने, देख लेबै। हम पूरा ओकर चालि ढालि से बुझै छियै की करतै नहि करतै से। फालतू ओ वाला जे कदम चलै छै ने, ओकर रग रग हम जानै छी केओ केहन छै ओकर चालि है। अहाँ महात्मा छियै की? हम तऽ हैं? नहि छी, सबके कुतिया भविष्य छी, ठीक छै देखो, ने? फालतू वाला बात फालतू नहि वाला बाजू। बात नहि बाजै छी। अहाँके बनायल भोरे भोरे सम्हार के नहि तांडव छै, करै छै। सम्हार। हम अरे करै छी। ई कतऽ लट लट कऽ गेलै दौड़ते? हँ, सएह देखथुन ने, सएह जे कहलियै हन, ताहि लेल हमरा से आ छोड़ि कऽ नहि, तू आवाज बाप नहि छह, कम भाय नहि छै, भौजाइ नहि छै, ओ अकेला छै ओ। अकेले छौ, आवाज दैत दैत रहलियै छोड़ी के, गे सुन सुन, आ बस दौड़ते हँ, रहै। तऽ नहि सुनै छै। घरमे काम नहि करै छहन किछु? हँ, किया हम इंसान नहि छियै? तऽ किया नहि दबा मारे, किया नहि छै? आबि हैया लड़ै छी ने हमरा संगे। लड़े नहि छै, आब हम हाथ देखी। उठबियै काल्हि भने तूहो कहबक जे हाथ उठबै छै, हैं? हाथ समाजो न, आब जवान जहान भऽ गेलै, ओकरा शासन कर जल्दी। अगर एना जे छोड़ि देबही रासा भाषा के, तऽ आइ काल्हि दिन दिन जमाना खराब। हँ, देख। सएह बात हम कहलियै तऽ हमरा की सब नहि कहि कऽ गेलन हँ। गे छै ने। गार्जियन अहाँ छियै, बुझलियै ने? तऽ अहाँ समझेबै। तऽ हम तऽ समझाइए रहल किया छी। अहाँ देखी, नहि समझा सकै छियै? हम नहि समझा सकै आइ छियै? काल्हि बाप कहै नहि छै से बाप कहबे नहि करैए, भाय जे छै भौजाइके बाप कहै छै। नहि तऽ बाप शासन कऽ सकैए, माय बाप जे भाय भौजाइ होइ ने, कनि डाँटि दबारि के जे मारि पीट के रखै चली। हँ, ई तब तू हमरा जे छै दिमाग खराब करै छै। नहि कऽ देली उल्टे वाला बात। अरे हम कते देर रहै छियै अगरामे, कते देर रहै छियै? रह जेतै छी तू सब आँय? हँ, तऽ ओकरा मना करथुन। ओ जे जाइ छनि अङ्गने अङ्गने बेन बाँटै लेल, भोर भेलै नहि कहत घरमे हमरा नहि झाड़ू लागल, नहि बर्तन धुआयल, नहि किछु भेल। हँ बताबू, हँ, अखन आ ओ तक भाय खाना नहि निकलि बनेलकै। गेलै। ई हँ, खाना भोरे भोर भूख लागि गे गेल। तऽ ओकरा की कहू? अखन हम बाइनो के देख नहि सकै छी, बाइनो के नहि देख सकै छी। रख मार, रख, टांग बुझलक हाथ तोड़ि देथुन ने? अपने रिश्ता के आप। की बात भेल? ए, रिश्ता कहाँ कुछ होइ है, होइ है तऽ लड़के नीक नहि है, फेर कोनो कहे लड़का दहेज नीक एते नहि मांगे छै। कि मत पूछ। एकरा जे छै कऽ दहक, बुझलक ने? हटाबे के बोझ। से तऽ कहै छै ने, नहि जायब हम, किया जायब दोसर? कतऽ नहि जायब? ओनाहिते कहै छै, ओनाहिते बेटी कहै है, छै। मन्हे लाज हँ होइ है। तऽ तऽ ओनाहिते अखन ई सब ओनाहिते ओनाहिते ओकर बात के हल्का मे लै छथिन ने। हँ। आ जखन कोनो नारी नुकसान हेतै ने, से तऽ नारी नक्सारी नहि होतै कनि, हमरा पूरा भरोसा मारि है। खाय वाला बात केला करैत रहै छै? उल्टा पुल्टा नहि सोचू। हँ हँ, अखन सब हम मानै छियै कि दिन जमाना खराब है, आइ काल्हिके अखन लड़की सब इधर उधर हमरा करैत रहै, लेकिन हमर बेटी, हमर नहि, बेटी तऽ नहि। गाँवमे सबसे हटि के है, सबसे अलग है। तांडव खाली करैत रहै हम छै। खाली तऽ पागल छियै ने? पागल वाला बात नहि छै, बुझलियै ने? हमेशा जे छै कनि नीक बात हँ, बजियौ। ई बात है कि ओकरा पर शासन करू, दबाव दियौ, हम काम किया हम करबा। कथी करबै? हँ, ई किया नहि करथिन, ई किया नहि ये तऽ हम करथिन? मुँहे से ने कहबै। किया मुँहे से कहथिन? कर बाप जाउ, छथिन, झगड़ा बाप करू छथिन, अहाँ जे सब। करथिन से करू। कर जाउ। नहि, अहाँ जब कोनो घुसिया जाउ आब कोबर देखियौ, घरमे। आब जेना अहें अहाँ खाना जाउ बनबै कोबर छियै घर। तऽ कनि ओकरा कहियौ कि खाना बना। कहै नहि अपने नहि छियै, निकलतै हम घर हमर से। नहि सुनै छै। आँय? हमर नहि सुनै छै, एतेक साफ साफ इहो उठै छनि आ कखनो कालके इहो उठै छै। तऽ की गे, हम तऽ बस हमरा पर कथी अथी करै छै? अगर मानि लिअ ओकरा माय नहि है तऽ अहीं ने सिखेबै, आ सब ससुरारिमे जेतै आ कहतै कोनो कामे नहि आबै है। ई सब की केलखिन केहन सब? ये दुलारू कहै जे छै, एगो दुलारू, तऽ इएह छोटकी दुलारू बेटी है, के दुलारू गे, बनल है। ई भाषण से जे छै ने पेट नहि भरऽ वाला छै। खाना पीना खाना बनेबही? पीना हमरा जखन हैत तखन ने, अकेले छी तऽ अकेले देख- देखै छी? चाहियो ताहियो नहि बनल हँ? अखन किछो नहि बनलै हँ। देखै छह? पहिले झाड़ू ताड़ू लगायब तखन ने चाय काल्हि बनायब। किछु रोटी खा कऽ जे छै किछु काम करब। हँ, हरदम अहाँके पेटमे ने तऽ गलरी तास बारे। हँ, हमरा कनि तबियतो खराब है, डॉक्टर लग हमर से अपने बात कऽ तबियत के से नहि सेहो। बुझै छै, से नहि हमरा बुझै रोटी छै। बड़ा अपने दबाइयो तबियत खराब खाइके। यऽ, हमरा कहियो पूछना है? हँ? देखियौ, हिनका सब तबियत खराब छनि, हिनका सब चाय पियैके मोन होइ छनि बैसारीमे, हमरा नहि मोन होइए। हमर तबियत खराब रहए तऽ हमहूँ आराम करी, खाय लेल सबटा सो। हँ, तऽ दुआ करै छियै भगवान से कि तबियत खराब है, हँ। आराम करी। तऽ तखन की? एहन एहन आदमी बता। बाबू से मुँह लगबै छी। आइ कथी चुप मुँह लगबै छी? काम जखन कर गऽ। बर्दाश्त करू अहाँ सब ओते कथी? बर्दाश्त करू, बर्दाश्त सुनू। करू। इएह माय रहतौ तऽ फेर मारितौ, बजतौ। अरे बनाबू, बनाबू, चाय बनाबू, हम कनि दूरा पर छी, बुझलियै? चल, चाय बनाबै। जाउ अहाँ बनाउ, हम जाइ छी झाड़ू लगेबै। चाय बनाना छै। अरे झाड़ू नहि लगेबै, ठीक छै, बनायब। भौजी। ए भौजी, की भऽ गेल यै? हँ, एलहुँ घुमि कऽ भरि गाँव, हँ, आ भौजी कहाँ किया देल हँ? भौजी, उल्टी होइए, मन घूमैए। उल्टी हुई? और घूमू का घूमू और उल्टी हो रही? क्या उल्टी हो रही है? हाँ, किछु खेलिए देलियै की? नहि, किछो नहि खेलियै। खेने हैब, ठीक छै ने? अहाँके कोन यऽ, केओ रोकै वला यऽ? खाली गोलगप्पा खेने छलियै। हँ, तऽ ताहि दुआरे उल्टी होइए। लिअ, गोलगप्पा खेने रही तऽ। खट्टा खायके मोन होइ छै तऽ की गोलगप्पा भेलै? खा लेलियै। खट्टा खायके मोन होइ छै? की भेलै कनिया? पता नहि, कहै छै उल्टी होइ छै ने, खट्टा खायके मोन होइए। भोरे भोरे घूमते, भोरे भोरे पानि पी लेलकै आदमी। की भेलै? उठ उठ, की भेलै? आवाज दै छै तऽ लटक आबै छै। बाबू, आबै छै। कतऽ जाइ छलियै? जाइ छलियै कामसँ। कोन काम छलो जे ई भोरे भोरे कुदि कुदि के आ उल्टी कोना लेलियै? आँय, कथी लए उल्टी हो गेलै? तबियत खराब हो? चक्कर आबैए। चक्कर पानि घूम पानि कऽ लगैए, चक्कर केना नहि दिन मन लगैए। बताउ, बताउ, एक टेंशन रहा तब ना बड़ कहै तबियत खराब लिअ भेलै घर पे तबियत खराब। एक तऽ हमरा हमरा अपनो तबियत खराब गेल, ठीक छै ने? बेटीके तबियत खराब छै तऽ एतेक अथी भऽ गेल। तऽ केना नहि एतेक होतै? माया जर लागै जवानी छै। मरि उड़ि जेतै तऽ तब देखै तऽ छियै पूरा देह के झुनझुनाइए। झुनझुना कमजोरी भऽ गेल होतै। आ हमरा जे होइए तऽ एक बेर हमरा पूछै कहै जाइ छियौ खो पिय अधिक के खो पिय। एक रत्ती खाइ छै। नहि, ई फूले सुंघै छल, फूले सुंघै छल हिनके लेखा। पुछियौ ठीक ठाक है? डॉक्टर बजाबे पड़तै, डॉक्टर बाबू, बजबे पड़तै। डॉक्टर नहि बजेबै। आँय जे डॉक्टर नहि बजेबै तऽ मरि तऽ जेबै। आँय कोनो कांड कहतै माय नहि छलै तऽ बाप सब मारि देलकै जर जवानमे। आँय कोनो कांड कऽ के आयल हेतै। बाबू, हमर पेटमे बच्चा छै। कथी कहली? कहली बाप रे, ये कनिया सुनै छियै? हम की सुनियन, ई सुनत न, ई देखू अखनी बेटीके पक्ष लै गेट छथिन। गेट लगाबू, गेट लगाबू। गेट चंचल लगाबू। छै, चंचल छै। आब एते की जत बात पर की ये दुआरे घर से बाहर चली। हाँ, आ सुनै छियै यौ? ये अपने की करै मने छियै? और सुनू खाना है कि विटामिन जकाँ शरीर में लग जाए है। बच्चा वाला बात बुझै छी कते बड़का बात है ई। नहि, आब पूजा करथुन बेटीके, आब आबै छै मनसो मनसो पूजा करू। सर पर चढ़ा के जे रखै छलियै ओकरे हमरा डॉक्टर लग लऽ सजा देला है। डॉक्टर लग, डॉक्टर लग लऽ जाथुन। ये पूरा दिन शर्म भेलो। नीक बात नहि होइ छै। कथी जुआर रे जुआर छोरा हमरा कथी के धोने? नाक कान कटल, जुआर हमरा कथी के नाक धोने? कान जुआर तऽ कटल बहिन के छोड़िया। कथी भेलै? कथी भेलै? तोरा सबके चाय नहि बनायल होइ छौ ने? मतलब तऽ चाय कहब तऽ पियै बुझी तू छी। काटि देबी, काटि देबी छोड़ि, चाय काटि देबी गई इधर। माथा खराब भऽ गेलो तोहर? हैं, पूछ। जवान बेटी पर हाथ लिअ उठबै चाय छह? पी हाँ, कऽ तऽ पूछ। बढ़िआँ। हाथ नहि कपै छह? जवान के ई तऽ नहि हेरे तऽ मरि गेल रहतौ तऽ ठीक छलै। है, कथी भेलो? नीक भेल। मरि गेल रहतौ तऽ है ठीक। तो मरल को जहन हम कहै छलियै तखन हैं बाबू मारलक, बाबू मारलक, देखबी तताइ ए, तोरा लाज नहि लगै छौ? हैं, पीठी के आइ ससारि लाज देलक। तऽ अखन तक नहि लागैया। जखन हम कहै छलहुँ तखन अहाँ सब हमरा अथी करै छलहुँ। अरे कथी कहै छ ने? मार हम सिर्फ देखो बहिन की कऽ के आयल हन से, नाक कान कटा के आयल, पेट में बच्चा लऽ के आयल हन। हाँ हाँ किया देखै नहि? छथिन मार ने? मार मारि पुतोह। फालतू बात सब बजै है। कथी बाजै छौ गे? भौजी, ठीक है कहै छै। हमरा कोन काज यऽ? कतौ नाक कटबै, कान कटबै, हमरा मार मार गे, के छै गे? दुनू हियाँ हम किछु नहि। लगै छलै कि हम सती सावित्री जकाँ। अब बड़ सती सावित्री। इम्हर आ, इम्हर आ। बाप रे नाम के के छ? नाम देखै छ बाजै? लावा बैंक लावा। रे के मार छै? मार के छै? गर्दन दे। देखै छ बाजै? लखनवा छै। लखनवा के सार लखनवा हम ताकी पता के रे? के छै? के छै ये? हमे ठीक है, लखनवा छै। हम ये ठीक के लख बता गे, तोरा ओकरा से ओतऽ जान पहचान केना भेलौ गे? ये उछा तऽ बहुते दूर है, 10 गाँव दूर है। हैं? गे बजै छ, हम कपार फोड़ देबो हम सीधे। मे ठीक जान पहचान केना भेलौ गे? हैं, मारू दियौ। जाइ छलियै पढ़ै लए तऽ इहाँ तो कर फिरे जाइ छै। कॉलेज के कॉलेज में कॉलेज करै एक बार छ फ्री छोड़। कॉल मारियो हम। कॉलेजमे नहि, ट्यूशन के। अच्छा 10 रंग के बात बजै छै, 10 रंग के बात बजै छै। हैं, ट्यूशन जाइ छलियै ने भोरे भोरे पढ़ै लए, आइयो ओकरे से मारू तऽ सबटा भूत के झड़ि जेतै सबटा। तऽ ट्यूशन में जे जाइ आओ छली पढ़े लए शांत जाइ रह। छली। ई अपना बात के घुमा रहल छ, बुझला? हमरा तोरा बेवकूफ बना रहल छ, बेवकूफ बना रहल छ। आब हम तो कि बेवकूफ बनि रहल। हमरा तऽ लगे शादी के नाम पर झूठ बड़ बजै छी। झूठ विश्वास बजै छली। छलै। नहि, झूठ नहि बाजै, ठीक छै। हमरा पेटमे 1 महीनाके बच्चो छै। बादत लाद नहि बता। बादत लाद नहि होइ छै। भीड़ कट करवा काम जाइ छै कतऽ से? कतौ छोड़ ना। नहि, बड़ विश्वास छलै ने बेटी पर, बड़ बड़ विश्वास छलै। सच सच बता, कतऽ के छै, के छै? सच सच बता। 10 बेर ठीक पकड़ो छै। 10 बेर कतौ झुन्ने छै कथी 10 एके गो बात से 10 गो बात करू। ठीक छै। आ तऽ की की पता के कए गो के छनि? लखन माता की करवा पता के कए गो साथ। छनि, 10 गो छनि कि कए गो पकड़, छनि? पकड़। अपनो हिनका विश्वास छनि? हाँ? विश्वास हमरा रहत अगला पर जखन हम कहै छियै निर्लाज तखन हमरा नेता। बात के कोइ अथी नहि, आगे मरि मरि जाइ छै हम सब। हैं हैं, अते उछाल मारि गरम रहल छौ। करे से पहिले मरि किया नहि गेला? आँय मरि के बुझैता बोले तऽ शरम नहि भेल? कहै छलियै, कहै छलियै करा दियौ कतौ सगाइ। कहै छै बियाह करा के नहि, हम नहि करब, अहीं ठोरब, अहीं देब, लेकिन ढील पेट कऽ के पैसा तो हमरा घर बाप भाई के पगड़ी के करत नहीं। ना कन कटेबे। बता, गाँव घर के लोग समझते तऽ की कहते, सुनते तऽ की कहते? ठीक भेलो जे माय मरि गेलो पहिले, बुझला ने? नहि तऽ आइ फेर मरि जेतौ। नाक सबटा कटा रे बुझला? मियाँ के जगह ई छोड़िए जे मरि गेल रहते ना तऽ एहन से दिन केला नहि मरतै? देखे के मरती। पापी आदमी सब, पापी आदमी सब मरतै, पापी आदमी मरतै। अब की कर, की करबी? की करबी? चाप सोच चढ़ा के समझ मारि करबी। दौ, ठीक छै ने? चाप चढ़ा के मारि दौ। मारि लोक दहक ठीक छै। मारि दहक, बुझला? आ बुझलो नहि तऽ हमर इहो बहिन सब नहि केने ये, छन तऽ तखन बुझलो हमर ठीक छै बहिन नहि रहत। ये। भाई, हम केन छी? मरि गेल हम हम। फ्री फंड छोड़ दै तऽ छथिन। बाबू आँय, किछु कहै कहै छै छै कि लड़ाइ टाइट लागल। देख, कऽ छोड़िया आब एहिके मतलब ई थोड़बे ने, आब एहिके एहिके मतलब मतलब की अपनो बुढ़वा बुढ़ोरा एलै तऽ उल्टी होइ छलै तऽ कहै छलै डॉक्टर के बजाय, एतऽ हम मरै छी, तऽ हमरा एक बेर पुछबे नहि करैया। आ पकड़ा नहि तऽ हम कहली कि उल्टी होइ है, तबियत उबियत खराब छै। आँय, आगे बाप मरि गेल छलो, भाय मरि गेल छलो, भौजाइ सब मरि आइ गेल हम छलो। कथी के भौजाइ कर मरि नहि गेल कहियो हो छौ जाए हाँ? भैया हमरा ओकरे से शादी करा। देख छी ओकरा के साथ अहाँ जे कहबै ने से कह देब हैं? तू के छी गे हैं? तू हम घर के गार्जियन छी कहीं उसार जे कहो शादी से इनकार करतो हम करबे नहीं केलिए तब की करबी की करबी गे आइ, अब केहन छौड़ा है केहन कहाँ के है हम ओकरा अपने बाप के चिन्है छियै भाई केहन के छै चिन्है छियै केहन छै कोन जाय के कोन हम्म? सुन्दर छै। ओ तऽ सुन्दरे पर लोहा गेली आइ हाँ अरे आइ काल्हि के छोरी सब छौड़ा सबके बुझै नहि छहक के कोन जाति बिरादरी छै नहि पता। नहि सेहो पता नहि छौ पता। हाँ? जे कतौ ढील पेट करबा दै छी कतौ सुति रहै छी गे हमरा तऽ समझ जाति नहि पाति नहि छौ पता कतौ सुति रहै छी हैं? अते जवानी तोरा सबके उछाल मारैत रहै छौ हैं? बाप के कहलियै एक दिन आँठि खा लेल तऽ कहै छै हम तोहर आँठि खेबौ आ दोसर पर जे छै सुति कऽ आबि जाइ छी हैं? लोक सुनत चुप। छी चुप ठीक है तऽ कह सकू कनिया ठीक है कहू लोक लोक सुनते हल्ला कऽ रहल छी ठीक छै ने लोक सुनतै हम चाहै छी कि पूजा लोक करियै जना पूजा पूजा करियै करियै भैया हम मना करै छी भैया तोको देखाइ नहि छै सुनाइ नहि छै आब अहाँ सब नाटक करै छी की चाही हँ? की चाहे नहि छक मारि दहक मारि दहक संताप नहि भैया नहि मारू। नहि तोरा छोड़ तऽ की तोरा पूजा छोड़ करब अरे, पूजा तोरा करब छोड़ पूजा करब